बच्चाके चुप करबैके। ई तऽ छै, ओ तऽ छै। बच्चा बस, छोट बच्चा खास कऽ जे प्ले ग्रुपमे आबै छै, तऽ ओ तऽ बस प्यारसँ ही समझै छै, अथी करै छै। ओहिसँ जँ जँ ऊपर लोक जाइ छै, 1, 2 सँ लऽ कऽ 6 तक, तऽ ओकरा कनि मतलब स्ट्रिक्टली सेहो अथी करऽ पड़ै छै। प्यारसँ नहि समझलक तऽ ओकरा स्ट्रिक्टली सेहो कयल जाइ छै। हँ, वएह ने, मतलब कि जे होइ छै ने, ई जे पीरियड होइ छै, कियाकि हमहूँ सब एखन देख रहल छी, हमरो सबके बच्चा यऽ, ई जे होइ छै, या दूध पियैत रहल या की बराबर ने दूध पियैत रहल, या फेर ओ जे लोकेशन होइ छै 0 से लए कऽ 6 क्लासके, ओ जे स्टेडिंग, हाई स्कूल तऽ प्राइमरी स्कूल तऽ छियै नहि जे अहाँ आयत, अहाँ एकदम होमवर्क दऽ देबै, काल्हि खना होमवर्क चेक केलहुँ, प्रिंसिपल सिग्नेचर, हम मीटिंग केलहुँ, कहानी समाप्त। लेकिन ई जे क्षण होइ छै 5 सालके, ई बहुत कैरेक्टर, मतलब कहै छै एगो अहाँ दृढ़ नारीके तरफ जे छै से अहाँके दुनू मजबूरी छै से रखऽ पड़ै छलै। ठीक छै, धन्यवाद अहाँके। आओर अहाँ ई जे संचालित करै छथिन, हिनका प्रिंसिपल जी से हम लास्ट कमेंटमेंट चाहब अपन मैथिलीमे, कियाकि हिन्दीमे रिपोर्ट हमर टीम केलक हँ। तऽ अहाँके नाम? डायरेक्टर मैम छथिन प्रिंसिपल।